अछि अपने सबके मिथिला 24/7 में हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबर के संग। आइ के खबर अछि जे लॉकडाउन के उल्लंघन केला पर पुलिस प्रशासन बहुत सख्त भऽ गेल अछि। जे केओ बाहर घुमनिहार छथि बेवजह काम से बेवजह काज से हुनका पर पुलिस विशेष निगरानी रखै छथिन। खास कए कऽ अपन मिथिलांचल में बेवजह घुमनिहार के कमी नहीं छै आ हुनका पर पुलिस विशेष रूप से सख्त छै। कतेको जगह देखल गेल लाठी चार्ज, पुलिस के सख्त आदेश छै जे अहाँ के लाठी से हुआ, बात से हुआ, जे तरीका से हुआ जनता के घर में सुरक्षित रहे के लेल कही। बहुत जगह से हमरा सब लेल फुटेज आयल जतऽ अपने देख सकै छी पुलिस के रवैया, सख्त कार्रवाई जनता पर जे विशेष कए कऽ अपने घर में रही। आ हमहूँ सब आग्रह करब जे यथासंभव हुआ अपन घर में अपन सुरक्षित रही। बेवजह घुमला पर लाठी चार्ज सेहो आदेश छै। लॉकडाउन के उल्लंघन हम अहाँ करै छियै और पुलिस प्रशासन के कार्रवाई पर सेहो निंदा करै छियै, ई ठीक नहीं। कहब अछि जे अपने के अगर विशेष हद से जरूरी काज हुआ तखने बाहर जाए। ओना मिथिलावासी के साग सब्जी बाड़िए में रहै छनि, विशेष दवाई भेलै, दवाई ल जेनाइ पर पुलिस कखनो अपने पर कार्रवाई नहीं करत, अपने पुर्जा संग में लए जाए और अकेले जाए। गाम गाम पुलिस सेहो निगरानी रखै छथि। चौक चौराहा विशेष कए कऽ ध्यान राखल जाइत अछि, जतऽ चाय दोकान पान दोकान विशेष रूप से बंद करवायल गेल अछि। अगर केओ व्यक्ति चाय या पान दोकान खोलैत भेटै छथि ओतऽ जमावड़ा होइ छै, ओतऽ लाठी चार्ज केनाइ जरूरी छै। ओकरा हम कतौसँ गलत नहि ठहरा सकै छी। संगहि गाम गाम अखनो तक जेना मिथिलावासी सम्पूर्ण मिथिलावासी में दलान देहर पर ताश खेलैत अखनो भेटै छथि, जतऽ जमावड़ा भऽ जाइ छै। तो हुनका सबसँ आग्रह करब जे अपने किछु दिन 21 दिन के बाद छै लॉकडाउन के पालन करिए और जरूरी भेला पर घर से निकली, नहीं तो पुलिस अपन कार्रवाई करै छै और पूरा गाम में निगरानी राखल जाइत अछि। पुलिस के माध्यम से अतिरिक्त सेना बल सेहो उपस्थित छै हर थाना में। मधेपुर थाना भेल, लखनऊ थाना भेल, भेजा थाना भेल, अनेको थाना में अतिरिक्त पुलिस बल के तैनाती सेहो भऽ गेल अछि और पेट्रोलिंग पर हर वक्त घूमैत रहै छथि गाम गाम चौक चौराहा। सुनबा में देखबा में आयल हँ जे लाठी जतऽ बात से नहि होइ छै ततऽ लाठी से सेहो काज लेल जाइत अछि। अब एकेटा आग्रह करब, बेवजह नहि घूमी, अपने के हद से जरूरी हुआ तो जाय काज करी। डॉक्टरी मेन जरूरी अछि जे राशन सब्जी, लेकिन बहाना ई होइत अछि जे एगो बाइक पर 3-3 आदमी विदा होइ छी, ओ नहि होइ, सिंगल बाइक पर सिंगल आदमी जाय आ अपन जे काज जरूरियात जे काज छै ओ काज कऽ के वापस आबी। तकर बाद जे छै पूरा प्रशासन के सहयोग करिए। हमरा सबके कर्तव्य छी जे एहि महामारी से बचै के लेल प्रशासन के संगे संगे अपन गाम में अपन क्षेत्र में सब केओ के बुझाबी। अखनो तक बहुत जगह एहन छै जतऽ समझ के कमी छै, जतऽ बुझि नहि पबै छथिन जे ई विशेष व्यवस्था हमरा सब लेल अछि। अखनो तक अनभिज्ञ आदमी एहन सब छथि जे जनै छथिन जे हमरा गाम में ई चीज नहि हैत। और अफवाह से बची, हम तऽ एकेटा गप कहब जे अफवाह से बची अपने सब। बहुत अफवाह गाम घर में सेहो फैलै छै। तऽ ओहि अफवाह पर ध्यान नहि दियै। अपन सुरक्षित सैनिटाइजरसँ हाथ धोइत रही, बेर बेर खाइसँ पहिले, मुँह छुबैसँ पहिले अपन हाथ धोइत रही आओर अपन बच्चा, अपन घरमे बुजुर्ग सबके विशेष ध्यान राखी। आओर जे केओ क्षेत्रमे अनभिज्ञ छथि एहि चीजसँ, हुनका बुझाबी।